सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के हमर सैया जी। गई म्या। बौआ, बौआ, कथी होइए बौआ अहाँके? बौआ, कथी होइए अहाँके? की भेल बौआ अहाँके? भीख मांगे ले जाइ छलियै। कतऽ जाइ छलियै अहाँ भीख मांगे लागी? हमरा आरके मालिक है, बड़का मालिक। तऽ बौआ, एते सुन्दर हाथ पैर लऽ कऽ अहाँ भीख केना मांगे छियै? अहाँ कमा कऽ नहि खाइ छियै? बहुत एते नीक हाथ मांगबै तऽ पैर। हमरा मार दे। गै माय। नहि मांगबै तऽ हमरा मार दे भीख। अहाँ नहि मांगबै तऽ ओ मारत अहाँके? बाप रे, ई तऽ अजब तरीका के बात है। बौआ, अहाँके मालिक यऽ? हाँ, मालिक है। गाम वाली, गाम वाली गई। कथी कहै छियै? देखी न के बड़ा दया के बात है एकटा अपना और के गांव में। हम तऽ जाइ छै तोरा घर पर भात मांगे ला जाइ छलियो गो। सुन न, तोरा तर हो भूखे लगल सब दिना। कथी भेल ओकरा? देखी न, ई बौआ हम अबै छली ने तऽ आगा बढ़ि गेली तऽ बड़ी कस के गिर पड़लै। कथी कहे बोलू, हमर मालिक है ने, से बोलू हमरा। ओहिमे अगर 500 लऽ ले ने एहिमे सौ आदमी। केहन लबरी छै गे तू तऽ, सब जगह पैसे ही आला रहै छै तोरा जिम हे, पाया मनवा दुर्गा रहल मेला जरूर। है, दुर्गा मेला पर झूला झूलब। झूले झूली हमरा मार तोर से आने कमाई हौ। हमरा बौआ के देखै छी तऽ दया लगे बौआ यो। तो तोर घर वाला सना कर छी भीख मांगा के। जे केहन बात कहै छी, ओहो केकरो बेटे हे ग, ई नहि गमी। हमरा मार दे, हमरा पाइ नहि, भीख मांगबै तऽ हमरा मार दे मालिक। बौआ यो, अहाँके बियाह भेल यऽ? हमरा बड़का मालिक है, बड़का मालिक वएह भेजे मांगे ला भीख। नहि लऽ के जेबै तऽ हमरा मारत। हे, हमरा बड़ा दया लगिय जे तू नहि बुझै छी। बौआ, अहाँके बियाह भेल यऽ? ए, नहि। तऽ बेचारा मांगि कऽ लऽ जाइ ने, तब ओकरो मालिक रखिया। एना कर हो तऽ हमरा कुछ मार दे। नहि बौआ, हम दै छी। 500 रुपया छलै रखने महज। हाँ, रुक न। 500 रुपया केना दऽ देबै? जे दऽ दही ने, कथी भऽ गेलै? हमहूँ जाइ छलियै एगो हमर घरवला विदेश से पैसा छलै पठेने नहि अकाउंट ने, हमहूँ निकालि कऽ आ जाइ छलियै दबाइ लए। देखी, 2000 रुपया है, दऽ दही। लू बौआ, है मालिक के दया लगैया। ये दूर के सतलबरी छै गो तू ये, दऽ ने दही। अते गरीब मरते तोर 500 रुपया देतो तऽ बड़का जुलुम के बात। बौआ रुक, एगो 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 छोरा और है, मंगा दै छी। रे, कतऽ गेली रे सर? हाँ हो। एकटा भीख मंगा एली, कनी दही न हो तऽ अरे ओ तऽ इएह छोरा आइ काल्हि के पत्ता चटै छलै भोज में। हाँ, है बड़ गरीब है गे रे। मारत हमरा। बड़ भूख लागल छलै। पत्ता और चटैत रहै छै। पत्ता चटै छलै। दऽ दही बौआ। आइ तऽ कनि चिकनो पेन ना फाटल चिटल। हमर बेटी और कतऽ गेली गे? हमर बेटा, एकटा बेटी, ओकरा ला हम देने छली बिस्कुट खाइ ले पूरा पाइ। पर खेलाइ छलै। आगे कतऽ गेली गे बौआ? बौआ गई, बौआ गई, मधु गई। गेला कहाँ? आ आ यही ने एकटा बात कहै छियौ। भीख मांगे ले पाइ नहि हमरा मार दे बौआ मालिक। तोरा पाइ के बिस फ्रीए में आबै है। बौआ, तोरा हम बिस्कुट खाइ ले खून पैसा देबो। पसीना से 500 रुपया कमेलिया दऽ दै छै कहि के। बौआ दीदी, हमरा राति भऽ गेल, देख राति भऽ गेल। हलुवैया के रुक गाँड़ ना, फटे जेबे करबे खेवैया ने के स्वादे ये ने। तोरा और के दया नहीं लगे हमरा कोना ही है। दया तऽ लगै। तोरा और के दया नहीं लगे होगा। बौआ, दऽ दियौ ओकरा पाइ, हम बिस्कुट खाइ और के दे पैसा, दऽ दियौ, दऽ दियौ रे छोरा, दऽ दे रे, दया नहीं खून लगे। पसीना एक कऽ के 500 रुपया हमरा भेल। करेजा फाटी है। कमाइत कमाइत हाथ टूटि गेल। ले, 500। कमा लिअ, दऽ ने दही, दऽ दही ने बौआ। चलू, हम अहाँके घर पे पहुँचा जाउ। काल्हि से हमहूँ कटोरा लऽ कऽ हमरा बौआ के बेटा बेटी के लऽ ले आ तू और चल जो, हम बौआ के घरे पहुँचा के आबै छी। चलू बौआ, चलू। चल गया, चल। कहता हम हैं, देखै छियै और बड़ा अथी करे नहीं हैं। सुनू ना, अपना और के कते राज वहाँ चले नहीं, चलू आधा आधा अपना चल। दुनू आदमी बांटि ले। चलो तऽ बाप पाइ जाय, बहुते पाइ झरलो गो। हमरे नाम है मिर्चैया वाली, जे नहीं हमरा चिन्हैत दै छियै। हँ। बाटो, दुनू आदमी बाटो बन लाउ ने, हम बढ़िया से गिने छी। ई पाने पाने सबके नोट दे सब देखलियै। ओकरे बेटी छै, हम कते जीतले, हमरा दियादनी के बेटी है, पाइ ला कहूँ माया करतै। सब ई दऽ लक्ष्मी देलकै, है। लेकिन अहाँके आइटिंग में सब दऽ हैं। हाँ। बाँटू बाँटू की, रुकू, हम अहूँके देब। देखियौ, पूरे एक्टिंग तऽ हमरे छलै, पूरे दिमाग तऽ हमरे छलै ने बौआ। अरे दिमाग तोरे छलै ने, मांगे छलै तऽ हम ने भीख। तऽ तू मांगे छली तऽ कथी हम ई हम तोरा हाथे दिमाग देलियौ तब ने एते पैसा पड़लौ। सर तऽ पढ़ ले, लेकिन काम तऽ हमिये केलु रोज। ले। बस 500 रुपया ले, तू चल जो, हम ई पूरे पैसा लऽ लै छी। 500 हम नहि लेब, हम नहि लेब 500 रुपया, हमरा और दे, आधा पाइ दे। आ जे मिस लेबर के काम करे तकरा 300 रुपया दे, हम तोरा 500 देलु, ले ना। नहि नहि, लेबर के देखी कते रोज में हमिये भीख मांगे छियो रोज बसात में। नहि आइडिया तोर रहियो ना, भीख तऽ हमिये मांगे छियो, हमरा और पाइ दे। नहीं, तू लऽ ले ना, सुन हमर बात। नहि, हम सुनबो नहि, सुन नहि 500 सुनबो। रुपया। मिर्ची वाली, हम नहि सुनबो, कोनो बात नहि सुनबो, हम सबके कहि देबो जाके हम फेर। नहि केकरो कहनी बौआ, नहि। हम कहि देबो। गई मैं गई देखी कनी कथी भेल बौआ? कथी भेल? कथी भेल ई भी- गे अहाँ के बड़ नीक राति काम सिखल नहि जाय लोक से 500 1000 रुपया दिबै छै आ दुनू आबि के फटवारा करै छियै आँय ओहने बात बजै छी गे, के कहल अहाँके ओहन बात? अभी नहि देखलहुँ हम दुनू फटै छलै पाइ से फटने छलियै बौआ के पैसा गिने छलियै। ई नहि छलै हम तऽ एक घंटा से देखै छियै अहाँ सबके तेल मेल मन्नी सब दै छै बौआ के पैसा हम गिन कऽ आ राखि देलियै गो। छलै गो अभ्यास ना छलै गो से तऽ माय ई देखले ईटे ले और बौआ, जोर रहे ओकरा कोनो हम अथी हम अगर पाइ लै ला छियै के होइया यहाँ के हमर हिसाब ला पूरा पाइ हमरा 500 गे गे चढ़िनिया के केना बजै छै? छै ने घर बुझलियै कि ने मिया गई आ, चढ़िनिया हमरा मारि देलक मारि देलकै हमरा चढ़िनिया गे तू ही देलही लाज नहि होइया अहाँके बौआ हैं? गे गे केहन छी गे केहन चढ़िनिया? छै केहन छै बौआ अपना ला ला पाइ भागू बौआ भागू। देखियौ कहै जाउ राखी धंधा के सब लोग कहै छै ने अगर भीखो भिखारी के देते 10 रुपया 5 रुपया। ई तऽ 500 यार लऽ लेलकै। मिरचाई वाली की ताल छलै गो। कोई कहते मिरचाई मिरचाई लेकिन छिच्छा बिच्छा है। तब लोग कहै छै कि ने आइ दिन सब भीखो भिखारी जाउते तऽ अहाँ सब पाइ नहि देब आ जला रखने छै से राखि लेब। तोरा भीख भिखारी बड़ नीक आदमी रहै, कमाइ खटैत रहै बड़ नीक आ पैसा ठकि ठकि के लऽ कऽ भागि जाइत रहै। सुनलियै कि ने आइ दिन से।